अरे खाइ बेतरे तऽ हम मरि रहल छी, नहि घरमे राशन पानी, नहि कुछ के खाना बेतरे हमर देह कमजोर भऽ गेल है। दरभंगा वाली बहिन के छी? हम छनछना वाली है। ओ चौरा पट्टी वाली। हाँ। गेदा गेदा ई की आइए, अहाँ तऽ एते महंगा महंगा साड़ी पहिरै छलियै, गहना जेबर रहै छल, आ ई की बुझियौ ई सूती साड़ी बुढ़िया वाला पहिर लेलकै, मुँह कान के तऽ झोझरी लटकि गेल छै। ये आ क्रीम त्रीम ब्यूटी पार्लर नहि गेलियै आइ? कोना के जइए, कोना के जइए, जब हाथ में पैसे नहीं तो कोना जइए? घर वाला के काजे छूट गेल तो कहाँ से गौर गहना पहिरिए, कहाँ से साड़ी बुझियौ पहिरिए? ताई आब तऽ मीट मछली तऽ खाइते हेबै, मीट मछली तऽ खाइते हेबै। कैला हमर मजाक उड़ाबै छथिन? कैला जब जानते छथिन कि हमर घर वाला के काज छूट गेल छै तब किया एते मजाक उड़ाबै छथिन? बुझियौ हम कथी लए अहाँके मजाक उड़ाबियै? अरे ओतबो नहि हँसथिन। एक दिन में हमहूँ बलंडर छलियै, एक दिन हमहूँ खाय पियै छलियै, पैसा वाली छलियै हमहूँ हिनके जिका। उएह तऽ कहै छै, अहाँ तऽ जे छै तरकारी सब नहि खाइ छियै, घास भूसा कहीं लोक खेलकै हन? घास भूसा खाय वाला तऽ हम सब छियै। एहन कोनो बात नहि छै। कहलियनि कि हिनका पास एगो काज से आयल छलियै। कोन काज बोलू? ओ बात मतलब बात ई छलै कि 4-5 हजार रुपया कनि देथुन ने। हाँ, हमरा पास जे पैसा होतै ने ते हिनका दऽ देबन। 4-5 हजार रुपया? हाँ, राशन पानी बुझियौ। लाबऽ के छै, घर वाला के काज आइये। लगैया। 4-5 हजार रुपया हम कतऽ से लेबै? आँय, हमरा घर दुआर देखै छियै? हम कोनो हम लगानी भिरानी लगाबै छी? आँय, लगानी भिरानी लगैती तऽ हमहूँ ने छट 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 करती जेनाकि अहाँ करै छलियै तहिना। आ हमरा तखन पैसा कौड़ी छै ने तऽ हम केना छट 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 करबै ये? ओहि ये चलते बहिन जे छै। 500 रुपया दऽ देथिन, 500, 500 ये, 500 ये। अरे 500। एखन हमरा 1 रुपैआ नहि है जे हम अहाँके देब, बुझलियै कि ना? पैसा अच्छा, कहलियनि कि घर में छन कुछो भात रोटी? भात रोटी? हाँ। देखियौ साँझ पड़ि गेलै, हमर बच्चा सब जे छै स्कूल से एलै, खा पी कऽ सब खेले उले लए चलि गेलै। आ वैसे भी बर्तन बासन हम धो धा कऽ सबटा राखि देलियै, बुझलियै? नहि छन? नहि, कहाँ से एतै? भरि दिन कोनो हम नीर कऽ 10 किलो रखै छी? जाइ छी चाय बनबै लए, हमर चाय जरै है। हे भगवान, ने पैसा देलकै ने भात रोटी कनिको देला जे खा के अपन पेट के भूख मिटेती। की करू अब? कहाँ जाओ, कहाँ जाओ हम? गे माय गे, ई कथी? ई तऽ मार लागि रहल छै। हाँ, एक काम करै छी, अगर नहि भात रोटी तऽ कम से कम ई मारो जे हम पी लेती तऽ देहमे कनि ताकत एता। कहाँ है बर्तन बासन कुछो? अरिया तऽ नहि लऽ कऽ निकलि सकै छी। बाटी गई गई कखनी के ही नहीं के देखते तऽ कथी कहते, देखते तऽ एले पियब तऽ कहूँ देखो लेत, देखो लेत। आइ हे भगवान, केहन दिन हमर आबि गेल जे मार पियब पड़े। एक दिन एहन रहे कि मीट मच्छी के पूछिए नहीं। अब हमरा तऽ लेकिन जे बात छै ये ई की कर छै बुझिया? कुर्रा करै छली कुर्रा। मैं गई, मैं गई। मार झोला रखने छलियै, सब पी कऽ भागि गेलै। गेदा गेदा ये बज्जर खोसो पर फुट भी कहीं के नहीं तन बज्जर खोसो। हे भगवान, केहन दिन आबि गेल जे खाय खाय बेटरा मरि रहल छी, मरि रहल छी। कहाँ जाके भटकू, कहाँ की कहा, कुछो नहीं पूरा। की करू? जो हमार पीछे से धोची निकल गेलै घर से बाहर, वो भगा देला। अब कहाँ जाओ? कोई बात नहीं, वो नहीं देलकै पैसा, लेकिन और लोग तो है ना टोल में, और लोग सब मांगे छियै। हाँ, कोई ना कोई जरूर हमार मदद करते, कोई ना कोई मदद जरूर करते। तो हम राशन पानी लाबि कऽ खाना पीना बनेबै, खाना पीना बने। ओ हाँ, लछतरपुर वाली, लछतरपुर वाली कहलिए, लछतरपुर वाली बहिन है, की करै छै? दूध चढ़लियै? हाँ। कहल हाँ, की बात? की हाल समाचार छै? ठीके छै हमर हाल समाचार। हमर हाल समाचार किया खराब रह? साग मेथी के साग य। मेथी के पराठा बनेबै आर सेवई के खीर बने, दूध औंटे छियै। ठीक छै। की बात, कोन काज से एली हन? कहलियन कि ये दियादनी, हाँ, कनि हमरा 5000 रुपया के मदद जे करती तऽ बड़ नीक होइतै। बात ई छै ने कि अहाँके भाईजी अखन कमाइ नहि छै, जहिया कमेथिन तहिया अहाँके पैसा दऽ देब हम। ओ अहाँके पैसा के जरूरी पड़ि गेल? हाँ। हाँ? अहाँ तऽ कहै छलियै हमरा कहियो नहि पैसा के जरूरी पड़तै, हमरा नहाइते रहतै, हम सब दिन एनाहिते छट छट करबै। आँय, भूलि गेलियै ओ दिन? आँय, उठो उठो एतऽ से। ये केहन छियै? हम लोक नहि ये, एना हमरा धक्का मारै छै? हम लोक नहि छियै? ओहि दिन हम लोक नहि रहियै, हम बीमार पड़ल रही, अहाँ से 500 रुपया मांगली तऽ अहाँ हमरा केना एना कऽ कऽ छमैक कऽ भागली, ढकेल देली। हाँ, ये? कथी बुझलियै? देखो, एना बेइज्जती नहि करू हमर, नहि करू। ओ, आइ केकर में दिन गिर जाए है क्या? आ यहाँ के पास में मदद मांगल तो अहाँ ना करे छियै। आइ अहाँ के दिन गिर गेल, ओहि दिन हमर दिन नहि गिर गेल रहै। भागो जाके ने भागो ने। ये हे भगवान, कहि देली ना, निकलो निकलो हमरा घर से। दैया के दैया, कोई हमर भेल में नहीं दे है, कोई कुछ गुदाइनते नहीं है क्या? हमर दिन की खराब भेल, हमर घर वाला के काज की छुटले, हमरा तो कोई गुदाइनते नहीं, कोई बुझबे नहीं करे। सब दिन की हमर दिन ये नहीं रहता है, ये नहीं रहता सब दिन हमर दिन। की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे। हम कहाँ जाओ, कहाँ जाओ? ओ भाभी जी, क्या हुआ? बनुक बौआ। हाँ, काहे रो रही है आप भाभी? जाओ, अहाँ की कह की पूछो हमरा आब। अब तो हम परेशान छी अपन जिंदगी से। चाहे छी कतौ जहर माहौर मिलते वो खा के मर जैती, नहीं है जिंदगी जिए के या। अरे भाभी, अहाँ साफ साफ बताओ की भेल अहाँके, किया कानि रहल छी अहाँ? कानै छी तऽ नहि नीक लागै छै भाभी। देखे छी हमर हालत, एहने हम रहल छलियै आँय? से तऽ देख रहल छी अहाँके की दुनिया छल अखन। कखन जे तऽ छै हमर मुँह मलिन होइत रहल छलै, से देखियौ कनि झुर्री पड़ि गेल हमर मुँह में। लेकिन सही बात कहि कहि रहल छी, अगर अहाँके कोनो भी चीजके जरूरत छलै, चाहे पैसा कौड़ी कुछो भी, तऽ हमरा लऽ अयती अहाँ। अरे अहाँके बेझिझक आबि सकै छलियै अहाँ हमरा लग भाभी अहाँ। अहाँ लग तऽ कहिया काम अयती हम अहाँके, कहिया काम अयती? एको दिन अहाँ हमरा लग एलियै? की कहै छी बौआ, अतने माथा नर्वस भऽ गेल जे अहाँके भैया के काज छूटल तऽ खाय खाय बेतरे मरै छी, सूती साड़ी पहिरे परिहा, कुछ नहीं घर में, अन्न पानि दाना कुछ नहीं छै, कुछ नहीं छै। मन तऽ हमरा करे मालूम क्या छलै भाभी कि भैया के काम छूटि गेल छै और अहाँ सबके तकलीफ हेतै, लेकिन तैयो अहाँ हमरा हमरा एको बेर खोज पुछारी नहि तऽ केली। की अहाँ मदद करबै हमर? किया नहि करबै? सही में? अरे हर चीज के मदद कऽ सकै छी। अहाँ चाहब ने तऽ गहना गुड़िया, नवका साड़ी, जे चाहब सब कुछ कऽ सकै छी हम अहाँ लेल। अहाँ एकदम, किया नहि? सही में? अरे सही में कहि रहल छी। बहुत बहुत धन्यवाद बनु बाबू, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमर दुख दर्द समझली, बहुत बहुत। कोना नहि वरना समझमे, कोना नहि समझ? आजकल तऽ कोई हमरा लोग के जगह बुझबे नहीं करे, सबको बेइज्जत बेइज्जत करे। कोई बस। बात नहीं, अहाँ जब साथ देबै ने तऽ फिर हम पहिले जकाँ बनि कऽ अयबै आ तब सबके देखेबै। पहिले जकाँ बनि के अबै के जरूरत नहि छै। अरे अहाँके जखन जे चीज के जरूरत है, बस हमरा साथ में रहू और जे चीज पर अहाँ ओरी बतेबै ओ चीज अहाँके तुरंत हासिल कऽ के देब। कते नीक छी अहाँ। बस हमेशा एकटा हमरा अहीं साथ छी जे हमर दुख दर्द बुझै छी। चलू, अखन हम सबसे पहिले अहाँके मार्केट में सामान खरीद दै छी, किछु राशन के सामान खरीद दै छी, साड़ी खरीद दै छी और जे अहाँके लेके है, गहना गुड़िया सब। अच्छा ठीक छै, ठीक। चलू, सारा के पूछ सब बतेबै हम तऽ हमरो दिन बदलतै।